सोचू, एकटा एहन पैघ वैश्विक आंदोलनक शुरुआत तखन होइत छै जखन ओकर संस्थापकक उम्र 69 वर्ष भए जाइत छै। सुनीमे तँ ई एकदम असंभव लागैत छै, मुदा ई एकटा बहुत पैघ सत्यक शुरुआत छल। आइ हम सब एहि चर्चा में International Society for Krishna Consciousness, जाहि के हम सब इस्कॉन के नाम से जाने छी, ओकर संस्थापक एसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपादक अकल्पनीय जीवन, हुनक संघर्ष आ ऐतिहासिक विरासत पर गप करब। तो चलू, बिना कोनो देरी के शुरू करै छी। आज के एहि विश्लेषण में हम सब मुख्य रूप से छठा विषय पर ध्यान देब: एकटा अनोखा वैश्विक आंदोलन, 40 वर्षक तैयारी, जलदूत जहाजक यात्रा, मैचलेस गिफ्ट्स स्टोर फ्रंट, हुनकर मुख्य शिक्षा और दर्शन, और अंत में एक स्थायी वैश्विक विरासत। ताम बढ़ैत छी अपन पहिल भाग दिस, एकटा अनोखा वैश्विक आंदोलन। जरा एह बात पर गौर करो। एक दिस एकटा 69 वर्ष का सन्यासी छथि, जिनका लाग मात्र 40 टका आ एकटा सूटकेस छै, बस। आ दोसर दिस एकटा एहन वैश्विक संगठन ठाढ़ भए जाइत छै, जाहिमे 600 सँ बेसी केंद्र छै आ 80 सँ अधिक भाषामे करोड़ों पुस्तक उपलब्ध छै। दिमाग में ई सवाल उठनाइ लाजमी छै जे आखिर ई सब संभव कोना भेल? एकर पाछा कारण बुझाइ लेल हमरा सबके पाछा घुर देखे पड़त। ताउ देखत छी भाग 2, 40 वर्षक तैयारी। ई कोनो रातों रात भेल चमत्कार नहि छल। 1896 में कलकत्ता में जन्म से लऽ कऽ 1965 में अमेरिका प्रस्थान धरि बहुत रास घटना सब भेल, मुदा टर्निंग पॉइंट छल 1922 के ओ साल, जखन ओ अपन गुरु श्रील भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकुर सँ भेटल छला। ओतय जे आध्यात्मिक बीज बोअल गेल, तकरा पूरा गाछ बनाए में 40 वर्ष से बेसिक समय लगी गेल। 1922 के ओहि महत्वपूर्ण बहस के समझब बहुत जरूरी अछि। युवा अभ्यक के विचार छल जे ब्रिटिश शासन सँ राजनीतिक स्वतंत्रता भेटनाइ पहिल प्राथमिकता अछि, मुदा हुनक गुरु हुनका ई बात बुझेबा में सफल रहला जे मानवीय चेतना के जागृत करब एकटा पैघ सार्वभौमिक आवश्यकता छै, जे कोनो भी राजनीतिक आंदोलन सँ बेसी महत्वपूर्ण छै। ई बात हुनका एकदम स्पष्ट भऽ गेल। आब हम सब पहुँची गेल छी 1965 में। भाग 3, जलदूत जहाज एक यात्रा। 13 अगस्त 1965 के एकटा मालवाहक जहाज जलदूतसँ ई ऐतिहासिक प्रस्थान भेल। सुमति मोरारजी एकर स्पॉन्सर छलीह। आप सोचो, 38 दिनक ई समुद्री यात्रा कोनो सुखद क्रूज नहि छल, बल्कि अकल्पनीय शारीरिक कष्टसँ भरल छल। एकटा बुजुर्ग व्यक्ति अकेले, बिना कोनो मेडिकल हेल्प के, समुद्री बीमारी झेलत लगातार 2 दिन दूटा हार्ट अटैक का पार खेलनी, ई सच में रोंगटे ठाढ़ करे वाला बात छै। ओहि भयंकर परिस्थिति में हुनकर मानसिक और आध्यात्मिक स्थिति कतेक मजबूत छल, ई हुनकर डायरीसँ साफ साफ बुझल जाइत छै। एकटा रहस्यमयी स्वप्न के बाद ओ अपन डायरी में लिखलनि जे भगवान कृष्ण स्वयं जहाज के प्रभार लऽ लेलिन अछि। ई हुनकर अटूट विश्वासक प्रमाण छल। त अब आगू बढ़ैत छी ओपन भाग 4 दिस, मैचलेस गिफ्ट्स स्टोर फ्रंट। 1966 के गर्मीक समय, न्यूयॉर्क शहरक 26 सेकेंड एवेन्यू पर स्थित ई मैचलेस गिफ्ट्स नामक पुरान दोकान, ई कोनो भव्य महल नहि छल। कड़ाके के ठंड और बहुत रास संघर्ष झेला बाग बाद ई छोट सन जगह किराया पर लेल गेल छल, जतय दुनिया के बदलै वाला एहि वैश्विक मिशनक औपचारिक शुरुआत भेल। तऽ आखिर ओहि छोट सन दोकान से शिक्षा की देल जा रहल छल? ई छल भक्ति योग, माने परम पुरुषोत्तम भगवान श्री कृष्ण के प्रति प्रेमपूर्ण भक्ति और सेवाक अभ्यास। एकर मुख्य उद्देश्य की छल? पुनर्जन्मक चक्र सँ हमेशा लेल मुक्ति पेनाइ। एहि बात के और गहराई से बुझे देखे छी भाग 5, मुख्य शिक्षा आ दर्शन। प्रभुपादक मॉर्निंग वॉक पर आधारित एकटा बहुत प्रसिद्ध पुस्तक अछि, लाइफ कम्स फ्रॉम लाइफ। ई कोनो साधारण गपशप नहि छल, बल्कि एकटा कड़ा बौद्धिक चुनौती छल। एहि पुस्तकक माध्यम से आधुनिक विज्ञान, खासकर डार्विनक विकासवाद आ जीवनक रासायनिक उत्पत्ति के सिद्धांत के सीधा सीधा चुनौती देल गेल छल। एतय मुख्य रूपसँ दूटा दृष्टिकोणक बीच एकटा दिलचस्प टकराव देखय के भेटैत अछि। भौतिकवादी विज्ञान मानैत छै जे जीवन रसायन आ विकासवादसँ उत्पन्न होइत छै, मुदा दोसर दिस वैदिक दृष्टिकोण ई कहैत छै जे जीवन केवल पहिलेसँ मौजूद जीवन या चेतनासँ उत्पन्न भऽ सकैत छै, जेकर पछा एकटा विराट बुद्धिमत्ता, माने एकटा सुप्रीम इंटेलिजेंस काज कर रहल अछि। आब व्यवहारिक जीवन में एहि दर्शन के उतारे ले चार कठोर नियामक सिद्धांतक पालन करनाइ आवश्यक बतावल गेल। ई चार सिद्धांत अछि: मांस नहि खेलाइ, जे अहिंसा आ गौ रक्षा के बढ़ावा दै छै; कोनो तरहक नशा नहि करब; अवैध यौन संबंध सँ दूर रहब आ जुआ नहि खेलब। ई आत्मनियंत्रण वास्तव में दैनिक जीवन के शुद्ध बनेबाक एकटा तरीका छल। सांस्कृतिक प्रभावक बात करी तऽ हुनक साहित्यिक योगदान अत्यंत विशाल छै। भागवत गीता एज it is, जे आइ लगभग 60 भाषामे उपलब्ध छै, एकटा मील के पत्थर अछि। ई ग्रंथ ई स्पष्ट शिक्षा दैत अछि जे मानव समाजक आयोजन कोनो जन्म या जातिक आधार पर नहि, बल्कि व्यक्तिक व्यक्तिगत गुणक आधार पर होबाक चाही। अब हम सब अपन अंतिम भाग दिस बढ़ि रहल छियै, भाग 6, एकटा स्थायी वैश्विक विरासत। ई जे 14 नंबर देखि रहल छी, ई कोनो साधारण आंकड़ा नहीं छै। ई ओहे बेर के गिनती छै जतेक बेर प्रभुपाद 1966 से 1977 के बीच पूरा विश्व के परिक्रमा केलनी, मने दुनिया के 14 चक्कर। ई अपन गुरु के देल गेल वचन के प्रति हुनक अद्भुत लगन आ समर्पण का साक्षात प्रमाण अछि। एकर आधुनिक राजनीतिक आ सांस्कृतिक प्रभाव सेहो बहुत स्पष्ट अछि। अगर हमसब निष्पक्ष रूप से इतिहास के देखी तऽ 2011 में रूस में भगवत गीता पर प्रतिबंध लगायबाक प्रयास भेल छल, जाहि के फेडरल जज खारिज कर देलनि, और फेर 2025 में भारतीय प्रधानमंत्री द्वारा रूसी राष्ट्रपति के एहि ग्रंथक रूसी प्रति उपहार में देल गेल। ई स्पष्ट दिखा रहल अछि जे ई साहित्य आब अंतर्राष्ट्रीय कूटनीतिक मंच पर एकटा गंभीर आ महत्वपूर्ण विषय बनि चुकल अछि। ता एहि पूरा चर्चाक बाद अंततः एकटा पैघ प्रश्न उठाइत अछि: कोना जीवन के एकदम अंतिम पड़ाव पर एकटा व्यक्तिक प्रबल इच्छा शक्ति पूरा विश्व में फैल कऽ आधुनिक सांस्कृतिक इतिहास के आकार दे सकैत छै? एकटा दृढ़ संकल्पित व्यक्तिसँ संस्कृति के एतेक पैघ विरासतक ई क्षमता सच्चे में बहुत रास बात सोचे पे मजबूर कऽ दैत अछि।